गे कोना गेली गई गाम वाली देखते ही है कि कुछ करते छो ये ना बताए हैं घर ना ना खाइ छै आ घर में सुतै छै ई क्या करतो ये तोहर दो ना तो दोसर करेला कि तोहर बाप करतो कथी भेलै कैला नौकरनी चिचियाइ छै छियै नौकरनी ई नौकरनी दम छै ई सुनी सुन करेला हैं हमे तऽ करै छियै के करै अहाँ करै कहाँ छियै करै छी तऽ बैठल रहै छी घर में बैठल रहै छी कि खाना बनबै छियै खाना बनबै छै तऽ नहि एहने रहतो एहने ए, खाली- लक्षणी नहि तहन अलक्षी निकाल जखन तखन खाली कतै एगो- अटकुट छ। ना एगो बात चाही हमरा ताना मारे के लाग खाली अहाँ ताना के मारै छै ताना तो तऽ अलक्षी कहा दू अलक्षण नहि छ तऽ कथी अटकुट एहने रहतो एहने तऽ हम खाना बनाउ के कथी करू केला केला अहाँ नहि कऽ सकै छियै आय हम करबा कैला नहि करबै हम न कर छियौ से दिन भर- देखिए तऽ ई केहन छै ई लड़ही स्लोट ई केहन छै केहन छै? अलक्षणी केहन छै अलक्षणी अलक्षणी जेहन होके चाही तेहने है कि केहन रहतै केहन छै मसाला पीसै छै तऽ ओहिना रहतै कि ए बिया तऽ के ओकरा तऽ अहाँ करबै सब काम हम करबै अहाँ बैठ के खाली खेबे करबै तऽ आँय? खेबै नहि तोरा आना जो कथी ला हमर ए मतलब हमरा काम करेला हाँ, हम नौकर छियै हाँ, नौकर छियै तोहर नौकर छियौ ए तऽ कनी मनी कऽ लेबै तऽ कथी भऽ जेतै खाना के नहि हमे करबै, बनबै छी नहि ना करबै। केला नहि करबै नहि देखै छी करबै, केना तोरा नहि केला आनलियौ करबै से? खाय ला नहि देबै हम खाय ला देबही नहि तोहर बाप देतौ खाय ला नहीं देबै काम नहीं करबै तोहर तऽ खाय ला बाप तोहर नहीं देबै। बाप तोहर बाप हमरे बाप के धन संपत्ति है कि हमरे बाप दहेज तोहरे में बाप के देने धन है संपत्ति, हमर तऽ संपत्ति छी। ई बेटा अहाँ के कथी देने है अहाँ सब कथी देने छियै हमरे बाप के धन संपत्ति संपत्ति है बेटा के देने छी ई तो घर अखन अहाँ दऽ देलियै हमर घर वाला के नाम में है कि अहीं से केहन हमर बेटा छै हमर बेटे आनि लेने छै यहाँ अलक्षणी खपरी के तब ये अलक्षणी खपरी आ गेल हमर घर पर काम ने धंधा करैया बुढ़िया हम छोड़बे ना हम जेना से के को के लाख राख देबै बुढ़िया के हम कह देलियै छोड़बो ना। वैसे हमरा गाय पड़ले ना तो सोच हम छोड़बो ना। टंगरी चीर देबै हम कह देलियै ये अलक्षणी तऽ आ कथी कोन करतौ? अलक्षणी हम छी तऽ। हम छी अलक्षणी हाँ, तऽ या- के है अलक्षणी आय गांव में पूछलू कि क्या है अलक्षणी बुढ़िया तो, कहाँ के तो। आइ रे गए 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 कथी लागे हम हम बुढ़िया के हम बेटे चीर देबै हमर सब सोचे सोचे हम कह देलियै बेटे है कथी भेल हुआ आ मारलो एक थप्पड़ से के तऽ कहबे तब ने मारबे एक देखते हमरा झगड़ा करै छौ झगड़ा कथी करै छै दू दिन को बर्तन नहीं आई हम भीतर में बर्तन खाना मारिए बना ना करै छौ। नहीं हम भीतर में खाना बनाबै छली तऽ हम बर्तन बाद में माज देती नहीं ई बुढ़िया नहीं माज आइ सके माय सुन त तोरा झगड़ा करे के मन रहे छौ कथी ला झगड़ा कर आँय? आ काम कर नहीं नहीं बूढ़ छै ते बूढ़ जकाँ रहबे आँय। कि तू दिमाग खराब करै छै तू तो बहुरिया के पास बच्चो ते केकर पाटली होगे तोहार बहुरिया के पाती बहुरिया के पाती तऽ ककर पार्टी तोरा रहतै लाल अहाँके आदमी पार्टी रहतै खेलो अहाँ चुप ना। मेरा वो तोरा बनेलिया गए बुढ़िया कहि दे तू कान ठन के अथी कर देबो हम कैला तू एकरा झगड़ा झगड़ा करैत रहै छी के तो झगड़ा कर तो काम नहीं कर एकरा से तू झगड़ा करै छी कत्ता के धरबे कत्ता के धरबे? खाली तऽ मारबो कैला का मारबो कैला का मारला आगे? मारे वाला छले आप मारबो कैला का हां ओ बाप कते उठावे कते आगे उठावे ये कत्ता के धरबे के मारल तो है ना देखो ना भिड़ल यो हां ई झूठ बोलतै ई झूठ बोले वाली बुझाइ छौ झूठ के झूठ तू बोले छे झूठ बाजै गई बुढ़िया गई तो कहि दे छौ कहि दे छौ बुढ़िया बुझलो कि ना हां है तोरा हम झगड़ा लिखे लियो पढ़ लिया कथी के? अब एक जमाई के मारता तो ओकरा कहै छै की आई जा कथी बता तू हमरा हाथ लगैबी चाक बाबू चिन्नी तू हमरा मारबी तो मारबो ना कहि दे छौ बुढ़िया ई थप्पड़ कथी थप्पड़ के ए, की नहीं, की भेलै, की भेलै, नहीं कथी ये बुढ़िया देखो हमरा घर के हम हमर मतारी हमर दुश्मन हमरा दुनू परानी के जीना हराम कर देने हवे ये मार बैठे खाली मार ए यार माता सोना बोले कोई ये मतारी है कि हमर दुश्मन है है मतारी है रोजी हो दुनू परानी के कनको कनको लागी झगड़ा कर दे ये बुढ़िया हर हमने दम ताना करबै ना दिल बिखरी मतारी नहीं जा करे देर कर यार बूढ़ माता में तू सब ना दुआ नहीं ये बूढ़ मतारी है ए, खाली शर्म- झगड़ा कर ए। के उरुस ताकित रहे छे शर्म कर के निको यार हाय मर्द कथी के शरम वही हो सभी दुनिया में छै तू ये बूढ़ है कि जवानों में बूढ़ों में जवानी से आगर है पूरा काम धाम अपन हाथ सब गलती देखबे नहीं करै छियै ये हम नहीं देखी छी खाना हमारे लेकिन भाई घर के काम के करी है काम करे के करी है ए, हमर सब घरे वाले करी है ना लोग के- गांव के लोग देखे छै ना सब ये तो ये तो खा जाओ घर में सब ये को काम न करी बुढ़िया हे गांव के लोग सबके पता है जे बुढ़िया असगर भरि भरि दिन काम करै छै चौरी में आ गांव के लोग के पता नहीं है कि घर में बुढ़िया कौन नटंकी करी है नौटंकी दुनू करी। परानी के हमरा जीना हराम कर देने हवा ए तो। खाए ला दाना नहीं पहुंचे दे बुढ़िया हम बात हे दिमाग है सर दिमाग तोरा हो कि नहीं हो कने को चल हे। बूढ़ महतारी तू एना कर रहल छी आ घर वाली के बात में पड़ के एना करै छी कनि को सोच की तो घर वाली के मारते आ बूढ़ महतारी के बात सुनते ना कथी महतारी के मार देता है कथी हैं नहीं वाला बात छै त तो है तो हम सब तोहर गलती छौ की तू यदि वास्तविक बढ़िया इंसान रहती ने महतारे को बुझैती आ घर वाली के बुझैती तकरा कहै छै बुढ़ी इंसान जी बुढ़िया ये कुरती हमरा तू सिखाई छी रे रे तोहर लीला पूरा गांव के लोग 10 गांव के लोग ए कथी बात करै छै एकटा तऽ ककरो समझाइए नहि सकै छी। एकरे कनी समझे अब। समझा बुझा के रख। पढ़ल लिखल आदमी है। अखनो कुछ नहीं बोलतो, समझा बुझा के रख, नहीं तो काल के दिन में ई बुढ़िया के जते कने बा ना पड़तो तोरा के, कतो ने घर के घाट के रख। पड़तै। आ पड़तौ मतारी तोरा। तऽ मतारिये जकाँ रहतै। अरे जेना तू घर वाली के कहै छी हमरा के, कहियो महतारी के बारे में सोचली? तारी के बारे में कनिको के सोची से हम सोची। अरे तोरा घर वाली जन्म से महतारी जन्म नहीं नहीं, मतारी के बारे में के सोची जे हम सोचू। पहले महतारी की घर वाली, पहले जिम की दांत। वो ते हम नहीं बुझी छी। नहीं कह दो, बुझी तो बुझ। अब बेसी जे हमरा अथी करती त बुढ़िया के कह दो अकेले बना के खतै। हां, बीच में अकेले नहीं। अकेले खतै। वह विचार तू तोरा, वह तोरा संग हाँ, हाँ, विचार है, जा। अकेले ठीक छै काकी, आइ के बाद हास करे हाँ, को। नहीं खाओ। हाथ गोड़ धरको। एगो बात सुन ले, जाबे जीतो बुढ़िया ताबे तोरा एमे से एगो कथी खुशी के? कोनो नहीं मिलतो। बेटा छियै, हक होतै। कोनो हक नहीं ई- मिलै छै, कानूनी हक में कोनो हाँ, नहीं। मतलब जाबे पंचायती नहीं माता करा। जीतो- ना ई बुझा वो छीन के लेबै बुढ़िया से। कथी? छीन के लेबै। छीनिए देखिए गांव का बात तोरा की करे हो। ए, गांव वाला से फरिया लेबै हम। आले फरियाइए लिए काकी, आइ के बाद असगरे रहू। सब एकरा से कह दे मतलब कि 2 दिन के भीतर में सब हमरा नाम से कह दे, एक- तो ठीक न होतौ, मार देबो राति में। ले हां। बोहे के चाट मातार भेलो तिन्नी आ बहु भेलो चिन्नी, चाट ले। सुनी जो सुनी ले, हाँ ठीक बात छै, जाओ काकी जाओ, तोड़ दियो एकरा सबके। आ कह दै छी एगो नून एतबा तकबो देखत न बुढ़िया त सीधे मार देबो, फेकब, फरिया लेबै हम। ए झोंके देबो सब्जी आंख में। जाओ बनाओ, हम जाइ छी मांस लके आबे, मांस हाँ। बना के देखा देखा के खबी बुढ़िया के। हेते टंगरी वाला पीस लेना है। जाओ। जाओ हेते तू अब बुढ़िया।